तूहे कह दीह से बेटा पुतो घर चलि आइ से नीचे। जा केला वजह ठरवायल छी, चलू ना। My my छै गई, my my छै गई। बेटा, हमर बेटा चल आयल। My कहाँ गे, कतऽ गेली ग? यहाँ छी बेटा। केना छै बेटा, ठीक छै ने? हाँ my, हम ठीक छियै। दुबरा गेल बुझाइ छै, देखी तऽ पूरा नस तस देखाइ हँ। हाँ my, हम ठीक छियै। ठीक छै my, अचानक उदास केला भऽ गेलै? ठीक छै ना? बेटा, हम ठीके छी। बहुते दिन के बाद तोरा मुँह से हम माई सुनली ने, तै खातिर। बहुते दिन के बाद? रे बेटा, ओ बात सब छोड़। हे भगवान, तोरा बहुत बहुत धन्यवाद जे हमर बेटा सही सलामत हमर घर चलि आयल। हमर बेटा सही सलामत घर आगे, हम हेरा गेल छलियै। तू नहीं सोच होते, बुझल? एले तू रास्ता बाट में थाकल पड़ल हेबे, जो गोर हाथ धोइ ले, खाना बना दै छौ, खा लिअ। जा कनिया जा, तू अब थाकल होबे, जा आराम करिय। आब हमर बेटा हमर घर चलि आयल, जाइ छै हाल हाल के कुछो बना देबै। बर्तन पे पड़ले है, धोइ लै छी पहिला। अचानक भैया माय माय करऽ लगलै यऽ। भैया तऽ नीमन से बजबो नहि करै छलै माय से। आइए भौजी, भैया कैला ना करी है, अबिते मात्र माय माय करऽ लगलो। किया ने गेली बौआ, कैला अचानक ओना करे है? आब जाइ छी कनि घूमि फिर आब, बहुते दिन बाद एलियै अपना गाँव पर। अच्छा गई माय, वही अकेले बर्तन मोजी है आ तू दुनू ये बातचीत करी छे। आ गई पाकी गई, आ तू जे ये मोबाइल चलबी छे, ऐसे बढ़िया जाके ये बर्तन मोज देबी त नहीं होता आय? अरे बेटा, छोड़ दही ना। नहीं नहीं, एगो बात कहता, अते मात्र दुनू के कोन गप चलऽ लगल आय? अरे बेटा, छोड़ दही ना, हम बना दै छियै खाना। तू खाना बनाबे लागी तो बनाइए देबी, लेकिन ई जे है बैठ के मोबाइल देखे में तोरा बढ़िया लगी आय? गेले मोजगा के बर्तन आ तभी से जे यहाँ यहाँ बैठल छियै, आ कनि कहि देबी कि बर्तन मजि दे लागी तऽ घटि जायब। ए बेटा, ओ थाकल है, जा कने जा, तू आराम करिहे, काल्हि से करिहे, जे काम धंधा रहते ने से तू ही करिहे। कहलो माय। हाँ। बाबू के नहीं देखै छियौ गई, कतऽ गेल हौ? रे, ओ नहि महा गेलौ यऽ। ओ निमा कतऽ? बुझाइ कोनो काम से गेलै यऽ। हे, काम से गेलो? अच्छा ठीक है, हम अबै छी कनि घूमने। होतै, जो घूमि के चटे चले, बना दै छी दाले खाना। अच्छा, हम चटे में चलेबै। होतै जो। कते नीक बजे आब हमर बेटा, ये बोली सुनै लए तरसि गेल छली। हँ गे बुढ़िया, आइ तू कैला नहि खुश रहबे? बाजी जीत गेल छै ने, सब बात तऽ हम बुझै छी। रे बौआ। हाँ भैया। आब तऽ चलि एला, जो तू अपन घर, हम जाइ छी अपन घर, बुझली कि ने? ओना हमरा घरमे कोइ छितो नहि। वएह दिन तोरा नहि कहलियौ कि पुतहुआके अथी मतारि मरि गेलै, चलि गेलै वएह काममे, ताहि दुआरे हमरा जाय पड़तै। हौ भैया, बुझलियौ तोहर पुतहु नैहरा गेल छ, लेकिन हम जे कहबै अपना बेटीके कि नहि भेटलो ओकर घर द्वार नहि, ओ झूठ बोलल छलो तोहर, तऽ हमर बेटी हमरा पर विश्वास करतै? ताहि दुआरे कहै छै भैया, घरे तू 5 मिनट लेटो फुगिया, पहिले हमरा जरे चल। रे बौआ, जो ताबे तो घरे, हम आबै छी एक रत्तीमे। नहि भैया, एक रत्तीके बात नहि कर, चल तू हमरा जरे जरे। भैया, की की हम देखै छियै? हम जय सार के ससुराल में नहीं रह देलकै या चलि एलै फिफिया का। रौ बौआ, तो बात नहि बुझै छियै। ससुरारिमे कते दिन बास होतै? आँय जे तो कहला तऽ चल पहिने घरे। चल। बाबू। चलो ने भैया। बाबू, हमरा देख के कंची केला कटी छा हौ? हम केना कंची कटबै? तऽ कंची नहि कटी छा तऽ हम बोलबी छलियै तऽ केला भगी छला। हा काका, गोर लगै छियौ। रे तो जे है ने बाप के कहै छी कंची काटने घूमे, तऽ कंची ई काटे कि कते दिन से कंची तो काटे छी? हम कंची कटै छियै? आइ हो, हम अयले घरे तऽ माय कानऽ लगली। अइयो तू सब कहै छह कि भोला कंची कटी है, बात की है? रू, हमरा बुझाय चढ़ा के माटि कटा गेलौ। कथी कन्फ्यूज के करऽ लगल हौ? आ ओना तऽ बाबू, हम जाय वाला छलै विदेश, लेकिन अइयो हम कथी करै छियै? कुछो कहा ना। अब कथी हम तोरा कहियौ ओते बात? ओते बात कथी भेलै से? रे, कथी भेलै से बाप से कथी पूछै छी तो? पूछ हमरा से कथी भेल है। हाँ काका, तू कहा ना, हम जानऽ चाहै छियै कि कथी भेल है। ए, तऽ जानऽ चाहै छियै? हाँ। आ बैठ, कहै छियौ, आ। चला। आइए भौजी। हाँ ये बुआ, बोलू ने, कथी कहै छी? अबिते अइल भैया तऽ माय के खोजलक, आबि गेल बाबू के खोज। कथी हुई, हमरा तऽ समझे में नहीं अभी। गेल तऽ रहे भैया बाबू से झगड़ा कऽ के। किया नहि गेलियै बौआ? हमरा अपने समझमे नहि अबै। राते निमन से रही कहने कि होली तक ली रह। कथी भेलै नहि भेलै, अचानक चलि एलै घर। अरे पाखी, एगो बात कहू तऽ अपना घरे कोई आयल रहे बीचमे? ये भौजी, हमरा नहीं था, लेकिन कैला से? ये बौआ, जे चीजके डर छलै सेहे भेलै। हमरा लगैए जेना अहाँ भैयाके मौत मारि लेलक सतुआ। मौत मारि लेलकै? वही बौआ। हाँ ये भौजी, आब याद आयल। ओहि दिन जे हम अहाँ जोरे बात कऽ के अबित रही, तब देखली हम पप्पा के आ धामी के आ सोपारी लाल बुढ़वा के वही दने जाय छलै। केन्हर से देखलिए जाइत? ये भौजी, अपने घर दिसन से बाहर जाइत रहे। ये बौआ, एहि की मतलब पक्का अहाँ भैयाके मौत मरवा देलक। तो ये भौजी, भैया के कहियो ने एक बेर ई बात। ये बौआ, केना कहिए? आब तऽ ओ कोनो बात हमर सुनबे नहि करतै। आ ये भौजी, आब केना होती तऽ? रो बौआ, तो जे पूछे छा कि विदेश कैला नहीं गेलियै हम, टिकट बनल रहो, टिकट कैंसिल करा देली, बाप के पूरा रुपया बुड़बा देली। आइ हो, हमरा तो कुछो नहीं था है। रे बौआ, तोरा था कोना रहतौ? तोर कनिया आ हमर जे पुतौआ बनतरा वाली रे मिल के आ तोरा मौत मरबा देने छलौ हँ, बुझली? ताहि दुआरे तोरा कोनो बात नहि उठा। आरो कथी सब भेलै काका, कहा ना। रो बौआ, बाप सर जाइ छली सीनामे सीना भिड़बै लए, आँय मतार के सतबा कहि के मोन दुखबै छली, जेकि तोरा अपनो से बढ़ि के माने हो तकरा। हो भैया, आब उ बात सब कहि के कथी होत? कैला बेकार में उ बात सब सुनबै छह? जे बीत गेलै से बीत गेलै। रे बौआ, केना ने ई बात सब सुनैये? आँय, आइ नहि सुनेबै तऽ ई केना बुझतै, कह न। हाँ काका, तू सब बात कहा हमरा। हमरा से तू एकोटा बात नहीं छुपावा। रो बौआ, बादमे तोहर बाप मत आयल, बड्ड परेशान भऽ गेलहुँ तऽ हमरा लग आयल, कहल कि कोनो विधि हमर बेटाके ठीक करा दऽ। तो जे एकोटा बात नहि करै छली बाप मतारिके ताहि लए तऽ हम गेली धामी लग। धामी लग जे गेली तऽ कहलकै माटि मरेने तोहर कन्या आ हमर पुतोहुआ मिल कऽ, आ सोचली धामीसँ माटि कटा देबै तऽ तोरा ससुरारि लऽ कऽ चलि गेलहुँ। सेहो बात नहि होइ देलकौ। हमसब खुरसारी काटि कऽ रहि गेली। ए, तऽ तोरा सबके खुरछारी कटबी छलऽ नहि? तऽ जेहने तोरा सबके कटबी छलऽ नहि, तेहने ओहि सार बेटी के जाइ छै। आब हम खुरछारी कटबऽ, देखी तो रह खाली तू सब। रे भुला, सुन ना। हम अबै छी, बाद में सुनबो। नहि कहितह भैया तऽ नहि होइते। आब घरे जाके फेरो कनिया के मारते पीटते तऽ बढ़िया होतै। रे बौआ, नहि कहिती तऽ ई बुझतै केना, से बात कह ने। आँय, तऽ फेरो तऽ झगड़े वाला बात भऽ गेलै। गेलियै तऽ जाय दही ने। आँय, गलती केने छलै ताहिके सजाय नहि भोगतै? तो सब कनि भोगने छै। आँय हो भैया, आब जाइ छी, फेरो बेकार में ओकरो महक पीट देतै। हम जाइ छियै, देखै छी सारा के से होतै भली, जो। हमरा तऽ टेंशन भऽ गेल, जाइ छियै हम। जो तो घर, लेकिन आब कथीके टेंशन लै छै? आँय, तोहर बेटाके मटी ठीक भऽ गेलो, आब तो जे कहबी सएह करतै। ठीके है, तऽ बुझि गेलियै भैया, जे कहबै से करतै, लेकिन अखनी हमरा जाय दे। जा तू घरे, बादे में अभी हमरा घरे। हेतै हेतै, आबै छी हम बाधेमे। आब बुझाइ ओकरो घर ठीक भऽ गेलै। सबके घर एहने जय विजय भऽ जाय। भोलाके मट्टी ठीक भऽ गेलै, आब हमर पैसो ऊपर भऽ जायत। हमरा तऽ आब कुछो नहि फुराइए, की करू नहि करू। भौजी, अहाँ टेंशन नहि करू, सब ठीक भऽ जेतै। गे पाखी, बेटी ने सुनता, जो तऽ कनि देखी तऽ भैया बाप कतऽ गेल हो, खाय ले देबो, भूख लागल हेतै, जो तऽ। हँ, लेने जाइ छी। जो जल्दी खोज के। गई सार बेटी, कतऽ से गई? निकल से बाहर तू। अरे बेटा, कथी भेलो? ककरा गारि पड़ै छियै? गाय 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 तऽ ओकरा पड़ै छै कि सार बेटी हमरा मत मरेने हवा। रे बेटा, छोड़ न उ बात सब, कथी में लागल छै? गे माँ, केना छोड़ दी? कह तू ही। ओए सार बेटी, तू पहिने आ एन्नी। हाँ, आबै छी। ओना केना आइ गुमरै छी? खून करे के मन है तऽ कह दू ना। बाप मतार जे मोइत मरबा देने है ना, तऽ एते पर मन उनटल हब। माय नहीं, हमरा मत मरबे ने, मरबे छले तू आ गे। आ ई नटंकी कह के तोरा कथी मिललौ? आय? हमरा कतना बात कहू, हम कुछो नहीं करबेने छी अहाँके, आ जे करबेने से अहाँके सतमा मताएर। सतबा। रे भुला। एकरा कहो मुंह में ताला लगा ले लागी, न तो हम खून कर देबै। केहनो होय है तऽ माय माये होय है। आ सतबा अपन वाला बात कतऽ से लऽ एली हो? तू नहि उठतो, बात बुझ, हल्ला दंगा केला से कोनो फायदा हे नहि। कनिया, अखनियो तक तू झूठ कैले बजै छ? मैत मरबे न छल तऽ कहि दह ने, हँ मरबे न छी। हमसब तऽ मैत कटबेलियै, मैत मरबेलियै नहि। बोल ना, बोल, केला खून तो झूठ बजी छे तू? हम कुछो नहीं केली, लेकिन अहाँ जे करै छी ने से बढ़िया लगल बने अहाँके? जे बेटा हमरा खुदा नहीं देखे चाहे, बता। या जाइ छौ। उल्टे चोर कोतवाल के डांटे, बढ़िया बात की तू ओकरा बदी कर छी गई है। रे बेटा, छोड़ दे आब। ओ अपन गलती नहि स्वीकारे है तऽ कथी करबही? अखनी जे मारबही पीटबही तऽ लोग कथी कहतै? कि सही में हमसब तोरा मैत मरबा लेने छियौ, ताहि दुआरे कनिया के मारे पीटे है। हाँ, ओहो बात है। छोड़, जे बात भेलै से बीत गेलै, बुझलही कि ने? आब तऽ तू ठीक छै ने? हाँ, हम ठीक छियो। आब तोरा कोई नहीं कुछो करबा सकतो, आब तू नीक से रह, भऽ गेलै, ओतने से मतलब है। ओकरो नीक से राखी, हम नहीं कहबो कि ओकरा नहीं ठीक से राखी, ओकरो नीके से राखी। तू सब कहै छ तै से न तै सार बेटी क्या हम तऽ खुदे घर से निकाल दीतियै। रे बेटा, छोड़ू बात सब, बुझले? जो गोर हाथ दुगो खाना दी छै खाय ले। दुनू गोरा नहीं खाना है, कखनी खैबै? हाँ बेटा। जो जो। घर से निकालऽ नहीं पड़तै, ओ बात सब जे भेलै भऽ गेलै, बिसरि जो, ओहिके चर्चा नहीं कर। जो जो, गोर हाथ दुगो। चल, चल। गोर धोइ छी, खाना चल। लगा छी। नहि जाने ककर धिया पुता सब आबि कऽ सब जरना के छीट छाटि देने है। तो नहि किया बिन काम के काम लगा के धऽ दैत रहैया। नहि जाने वहाँ सार बेटी कहिया आओत नहि आओत। बुढ़ारीमे हमरा गोटे ई काम सब होत कयल? आँय, नहि जाने सब धन फिकिर तेना बुझाइए ओकरे है। ओकरा खानदानमे कोइ है कि नहि है, कि सब निर्वंश भऽ गेलै, उसरी जी भऽ गेलै, हमरा विचारसँ बुझाइए। तहन कि अकेले बूढ़ पुरान छी, कथी करू? आँय, गेल छलियै ओनीमे, सब एलियै, भूखसँ हटले पेट दुखाइए। बनतारा वाली दीदी, बनतारा वाली दीदी आए। के बनतारा वाली दीदी? बनतारा वाली दीदी के ने है? के छो? के रहते बाबू, हम छियै। के हम छियै? कनिया? हाँ, कनिया छियै, आब चिन्हलखिन? ए, चिन्ह लिअ, चिन्ह लिअ। एलक सखी के खोजै ला, सखी तऽ नहि छ, गेल छ नहिरा। कथी, नहिरा चलि गेलै? कहिया गेलै या? कहिया? जहिया मटार मरि गेलै तहिया। ए, तऽ नहि है तऽ लू बाबू, जाइ छी। हे हे कनिया कनि अनी आबऽ तऽ एगो बात सुनऽ तऽ हमर कथी? अहाँके बात करऽ के कहलियै गऽ हमरे पुतोहुआके बात करै छ आँय कहलकै माटि मरबा दै लए तऽ केना भुल्लाके माटि मरबा देलहक मरबेलहक कि नहि हाँ मरबलिए झूठे फुस्से बात करो तू खदियार खदियारियै नहि आँय हमहूँ सब आब माटि कटा देलियै आ ओनाहिते बाप बाप करैत रह हम केला बाप बाप करब हँ तऽ आब कतनो गढ़िया विचार करबह तऽ तोरा सब बुते दालि नहि हँ गलऽवला माँ जरूरी नहीं है कुछ करे के दीदी कहिया आती से बात कह दो ए, हमरा कहिया हेतै नहि हेतै से हमरा नहि आता नहीं था तो हम जाइ छियै है सुन कथी कहै छ आब कथी भेलै ज्ञान के बात कहै छियै तऽ तोरा महक लागै हँ आँय? कथी कहै छै कहौथ ना हम इएह कहै छियै तोरा कि आदमीके माटि बरबाबऽसँ बढ़िआँ अपना आचार व्यवहारसँ जे मति जितने रहितह तऽ कते बढ़िआँ होइतह आँय विवाह शादी जे कऽ के आबै है एकेटा घरेवला सब कुछ नहि होइ है बुझलह कि नहि साउस ससुर सबके मानऽ पड़े आ तो एकेटा घरेवला लऽ के जे नाच नाचबह तऽ होतै हाँ हाँ बुझि गेलियै बुझि गेलह तऽ जा घरमे साउस ससुर सब सबसँ हिल मिल के रह बुझलह कि नहि बुझलह हाँ बुझि गेलियै जा बुझि लेलह तब तऽ दुःखे दूर भऽ जेतह घरमे का आजकलके लड़कीके सोचे भऽ गेलैए घरवलाके लऽ के अलगे रही लाउ ना अइली दही में पाखी पानि गाय अइली लिखो बेटा लिखो तरकारी भात कऽ देलियै ए, है बड़ बढ़िया है बिरिया के तरकारी ओनो हमरा बड़ पसंद है तू खाइ छी कि नहि रह हाँ बाबू खाइ छियै अच्छा खो खो आना पाके तू खो ना खा ना हम खा लेबै खाउ तऽ देखियो तो सब गोरा जे हिल मिल कर रहे तऽ कते नीक लगे नहीं बेटा से तऽ लगी है आइ कते दिन के बाद दुनू बाप बेटा संगे बैठ के खाइ छै बाबू आप सब दिन एहने रहबी तू केला ओते टेंशन लै छा खाओ खाओ भगवान के वएह कहै छी कि एहने रहे सब दिन हमरा घर में तोर माय के हाथ में जादू हमरा तरकारी बड़ी टेस्ट लगे हो हे तो सब दिन तोहर माय टेस्टिए बनबे हौ खो न खो काल्हिखिन बना देबो कोबी के सुखो कथी भेल सबके तऽ देखी छी आउ कतऽ गेलू गे कतऽ रहतै घरे में होतै की के माय तऽ सब निकल के बाहर आयल है वो अकेले घर में कथी करे है गे पाखे देखे तो घर में कथी करे हौ जाइ छी आ छोड़ि दे ना अपना सब खा लेबै तऽ खा लेतै ने हाँ खा लेतै तऽ रस सुखि गेलै तरकारी में ये सब दिना तऽ इएह बात कहै छी सुइ गेलै नहि कहियो ने सुखा देलियै से बात नहीं होय ताव कम कर छलियै तऽ बढ़ा नहि अहाँके सुखले खायके आदत है बुझलियै हमरा मालूम है ओते हमरा से नहि बात सिखाउ तऽ होय ओते रस नहीं निमन लगैत रहै है हो भैया नहीं हो भौजी घर में नहीं घर में नहीं दोनों घर में नहीं हो तऽ कतौ चलि गेलै किया ना रौ गेल हो तो कतौ घूमै लए घूमे ला ई कहिया से घूमे लगली हौ वएह देखियौ कहे कहिया से घूमऽ लगलै घुमंती दाइ उ कहिया से ह जहिये से तोरा मैत मारलक तहिये से अंगने अंगने दीप नेसने घुरे गे पाखे देखे तो कतऽ गेलौ हो बाबू जहिया छलियै हमरा मैत मरायल तहिया ओ घूमी छलै आब हमर मैत कटि गेलै ओहि सार बेटी के आब हम घूमऽ देबै के बात कहै छी बेटा नहिये जेतै केकरो अंगना घर नहि ओही में ठीक रहतै केना ये कनि आबऽ दह से बात तऽ सही है गेल दोसर कोई के अंगना में अनेक रंग के बिगाड़ू बुद्धि सिखा देलक बुझली हम सब आखिरी धिया पुता मत दिए ओते दिमाग रहते तब ने बुझते कि लोग हमरा बिगाड़ैया ले न खो न खो न अखनी तू खो न आबऽ दही कनि ओकरा हम सब नहीं गेलियै ना कतौ घूमै लए कहियो कतऽ गेल होती भौजी कतऽ चलि जाइ हो आई पाखी कतऽ जाइ छियै ये भौजी हम कहाँ कतौ जाइ छियै हम अहीं के आयल छलियै खोजे ला हमरा खोजे ला कैला ये भौजी पप्पा भैया अंगना में खाई है अहाँ के नहीं देखलक भैया तो वही ला पिताही बहुत चलियो जल्दी हमरा नहीं देखल के ओकरा कथी बीते से हमरा पिताही हो चलू भौजी घरे भैया पिताही हो ओने एकरा घरे कथी करे आयल छलियै कथी करे एबै भेट आयल छलियै ये चलू चलू पितती भैया ये भात न ने आओ जब भात थरिया में छिते तब भात लेने जाओ निचेन से तो खाई दिए ना भूख लागल है तो अहूँ जाओ खाओ का अब ओना देह पर नहीं चढ़बू भूख तऽ लगल है हम कहै छी कखनी खा लू लिए खाओ अहीं हम नहीं खेबे खा लेबै खाउ न तऽ आबऽ दह जाइ कनि। तब देखै छियै एकरा। ये भुला पिता ले चलू चलू, नहीं तो मारा लगता। कतऽ गेल छलियै? आँय? केकरा से पूछ के गेल छलियै? आँय, घर में आदमी है कि नहीं? अस्थिरे से पूछी। रुका ना बाबू, अब आप अभी हम पूछे छे, घर में आदमी है कि नहीं है से पहिने कह दू हमरा। आ बाहरा तू कथी करे गेल छलिया? तू कोन काम कह के चलेवा से पहिने कह तू हमरा। नहि कोनो काम खगे छलै, ओनाहिते बनतारा वाली दीदी लगाल छलियै। तू ओहने केला गेल छलिया आ सेहो बनतारा वाली घरे केकरा पूछ के गेल छलिया गई? नहि केकरो पूछि कऽ। तो नहीं पूछ के गेल छलिया त आपसे पूछ के जइहे। कथी कह के जेबिया? कथी कह के जेबिया? सुनी नहीं चाहिए। पूछि कऽ जेबै। हाँ तो से है। एके बेर लेकिन बड़ हेहर छ कनिया, बहिर छ, जब ओते डाँटि डाँटि के बोलै छ। कान के समस्या है के रे बुला? पूछी कान के समस्या है त ल जेबै सिरा बहिरा संग में इलाज करवा देबै। हाँ। चुपू ना। आइ तारीख के बाद अगर बिन पूछले तो अंगना से बाहर जे धैले गोर तो हमरा से बुरा क्यों नहीं होतो। अगर तोरा जाही के हो तो याही माई वाही बाऊ आई चाहे हम छी, हमरा सबसे पूछ के जो न तो तई दे नहीं काट देलू तो हमर नाम नहीं भूला। जाओ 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 खाओ जाओ। कहियो समझा दियौ कनि अपनो से। ठीके कहै छ, बिना पूछने कैले तू कतौ चलि जाइत रहै छ? आँय, कनिया छ लभ धप, ककरो अंगना घर जेनाइ जरूरी है? चल चल घर।